अरुण शंकर बाबू जे हमर सबके विधायक अइ, ओकरा देहातमे मौगियाह टाइपके आदमी जे कहै छै ने, ओ मौगियाह टाइपके विधायक अइ। ई उएह सरकार कांग्रेसे सरकार छलै, ई सरकार एकदम बेकार नकम्मा सरकार। बीतल किछु दिन पहिले हमसब किछु आवाज उठेने रही हाई इसकुल पर, ओहिमे लाखों रुपैआके घोटाला होइए हर साल। लैबके नाम पर 11 लाख या 10 लाख रुपैआ फंड अबै छै, ओकर एकटा सामान अहाँके नहि भेटत इसकुल। अभी जे वर्तमान में विधायक छै तऽ मुख्य समस्या मारू विधायक के गोली मारू, ओकरा नाम नहि लिअ, अरुण शंकर के नाम नहि लिअ। एहि गाँव के ओ चट्टा बट्टा जनमल है ओ। तऽ लालू जीके तऽ कैंडिडेटके चुनि नहि सकै छी, गाँवेमे मारि पीट करबा दै छै हुनकर कैंडिडेट सब, ओकरा लग ओकरा सनके बात, ओकरा लग ओकरा सनके बात, लड़ा दै छै दू जातिके। सरकारी जमीन पर दोकान बना कऽ भाड़ा लोक लै छै, कहै लए जे पानी बंद करबै लए हमसब जाइ छियै तऽ ओतुका सूरी भाई आ तेली भाई सब लाठी लऽ कऽ गरिएबो करै छै। बीजेपी पार्टीसँ आसान्वित छी, किएकि तऽ हमर संस्कारके रक्षा कऽ रहल अइ, हमर संस्कृतिके रक्षा कऽ रहल अइ, हमर धर्मके रक्षा कऽ रहल अइ, हमर देशके रक्षा कऽ रहल यऽ। हमरा 5 किलो राशन लए खुश नहि छी मोदी, जे ओ सब वोटके दुरुपयोग कऽ कऽ जीत जाइ छथि आ तकर बाद तानाशाही 5 साल अपन बुझै छथिन जे आब तऽ 5 साल हमरा कोइ हटायत नहि, तऽ 5 साल ओ अपन जे है से करै छथि। बिहार में विधानसभा चुनाव के लऽ कऽ हर विधानसभा क्षेत्र में नेता जोर शोर से तैयारी कऽ रहल छथि। अभी हम बता दी जे मधुबनी जिला के खजौली विधानसभा में मौजूद छी, जे चचराहा गांव अइ। नमस्कार, हम ऋतिक झा, अहाँ सब देख रहल छी एटीएम न्यूज। हर क्षेत्र में हर विधानसभा में गर्मी बहुत तेज भऽ गेल छै विधानसभा चुनाव के लऽ कऽ। जतेक स्थानीय नेता छथिन, जतेक उम्मीदवार छथिन, सब जोर शोर से तैयारी कऽ रहल छथि। और बता दी जे एतऽ के वर्तमान खजौली विधानसभा के अरुण शंकर प्रसाद जी विधायक छथि और एतऽ जे ग्रामीण हमरा साथ पीछा में सब मौजूद छथि, हुनका सबसँ विशेष बातचीत करब और जानकारी लेब जे की सब 5 साल में हुनका द्वारा विकास कयल गेलै विधानसभा क्षेत्र में और जनता हुनका से कतेक खुश छथिन, बदलाव चाहै छथिन या फेर हुनका द्वारा की सब कार्य कयल गेलै और सरकारी योजना जते आबै छै की सब हिनका सबके लाभ मिललै, एहि सब मुद्दा पर विशेष बातचीत करब और जानकारी लेब। बता दी जे बिहार में दुइएटा पार्टी एनडीए महागठबंधन के जानल जाइ छलै, बीच में तेसर पार्टी के एंट्री मारला के बाद जन स्वराज पार्टी जहिया से एलखिन है सबके हलचल मचा के राखि देलखिन है। एहि सब मुद्दा पर विशेष बातचीत करब ग्रामीण से, वर्तमान विधायक जी के द्वारा की सब विकास कयल गेलै ग्रामीण स्तर पर, जे क्षेत्रीय स्तर पर सड़क के लऽ कऽ, अस्पताल के लऽ कऽ, शिक्षा के लऽ कऽ, जल नल बिजली सब मुद्दा पर विशेष बातचीत करब और जानकारी लेब। हमरा साथ तमाम ग्रामवासी चचराहा के मौजूद छथि, हुनका सबसँ विशेष बातचीत करै छी और जानकारी लै छी। की नाम भऽ गेल, अपन परिचय दऽ देबै? हमर नाम रणवीर सिंह भेल। जी जी। चचराहा घर भेल। अभी जे अहाँ सबके वर्तमान में विधायक छथि अरुण शंकर जी, हुनका द्वारा 5 साल में की सब विकास कयल गेलै अहाँके क्षेत्र में और अहाँके क्षेत्र के मुख्य समस्या की छै? देखू, जहाँ तक विधायक के सवाल है, हमरा सबके अरुण शंकर जी छथि, बीजेपी के उम्मीदवार छथि, तैं लऽ कऽ ओ जीत जाइ छथि मोदी जी के नाम पर। पर्सनली व्यक्तित्व के बात अगर कयल जेतै तऽ हमरा सबके विरोधी खेमाके भले ही नेता छथि, एहिठाम आर जे डी के नेता छथि सीताराम यादव, एक बेर जीतलो छथि, तऽ व्यक्तित्वके बात जहाँ तक एतै तऽ व्यक्तिगत रूपसँ ओ अरुण बाबूसँ कनि नीक छथि। अरुण शंकर बाबू जे हमर सबके विधायक अइ, ओकरा देहातमे मौगियाह टाइपके आदमी जे कहै छै ने, ओ मौगियाह टाइपके विधायक अइ। 5 सालमे ढङ्गर कोनो काज हुनका द्वारा नहि कयल गेलै, जे जनताके केन्द्रसँ राज्यसँ डायरेक्ट जे बेनिफिट मिलऽवला छै से स्वयं मिल रहल छै। सड़क, इसकुल, स्वास्थ्यके प्रति हुनकर कोनो जिम्मेदारी बुझि पड़ैए जे ओ जनके जानकारिएमे हुनका नहि रहै छनि। इसकुल बीतल किछु दिन पहिले हमसब किछु आवाज उठेने रही हाई इसकुल पर, ओहिमे लाखों रुपैआके घोटाला होइए हर साल। लैबके नाम पर 11 लाख या 10 लाख रुपैआ फंड अबै छै, ओकर एकटा सामान अहाँके नहि भेटत इसकुलमे। अस्पतालमे सारा चीज मेडिसिन वगैरहके बारेमे अगर दरियाफ्त कयल जाय, जे सी एच सी कहल जाइ छै, जे ग्रामीण लेवलके सी एच सी कहल जाइ छै, अपने पत्रकार छी, अपनेके हम आइडिया दै छी कि एहि पंचायतके, एहि क्षेत्रके सी एच सी मे अपने सब जाकऽ जानकारी लिअ कि ओहिमे डिटोलो एकटा उपलब्ध छै कि नहि छै। दोसर बात कि इसकुलके जे टीचर सब अबै छथि, कोन समयमे की की केना की पढ़बै छथिन, की नहि पढ़बै छथिन, कोइ देखऽवला नहि छै। मतलब विधायकके मतलब की भेलै जे एकटा ओहि क्षेत्रके गार्जियन हर चीज पर ओकर जतेक भेलै विकास के काम सबटा देखभाल केनाइ और विकास जे क्षेत्र में नहि छै शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार के लऽ कऽ, तऽ ओ विकास प्रोवाइड करबेनाइ। प्रोवाइड करबेनाइ, लेकिन से हुनका नहि समय रहै छनि। आइ तक दोबारा जितला है, तेबारा जितला है, लेकिन सार्वजनिक रूपसँ कोनो भी अवसर पर ओ आबि कऽ 5 आदमीके सम्बोधित कऽ कऽ कोनो भी अपन ने कार्य कार्य प्रणालीके बारेमे जानकारी देलखिन जे हम एतेक काज केलहुँ हँ, आ नहि कोनो आबयवला भविष्यके कोनो प्लानिंग देलखिन यऽ कि हम ई करऽवला छी। मतलब कोनो तरहके विकासके स्थिति देखल नहि जा सकै अहाँके क्षेत्रमे? देखल नहि जा सकैए। मोदी जीके नाम पर जीतै छथि, व्यक्तिगत ओ जीरो पर आउट छथि, व्यक्तिगत हुनकामे कोनो गुण नहि छै। मतलब ई मोदी जी के नाम पर जीतै छनि, मोदी जी के नाम पर किया अहाँ सब वोट दै छियै, विकास के नाम पर किया नहि वोट दै छियै? मजबूरी छै ने। पहिले मजबूरी छै? आब तऽ आसमानसँ उतरली आ खजूरमे अटकली से वाला कहावत याद आबि जाइ है। लालू जी के राज सेहो हमसब 92-93 वाला अकील रहै, हमरा सबके याद है। तऽ लालू जी के तऽ कैंडिडेटके चुनि नहि सकै छी, गाँवेमे मारि पीट करबा दै छै हुनकर कैंडिडेट सब, ओकरा लग ओकरा सनके बात, ओकरा लग ओकरा सनके बात, लड़ा दै छै दू जातिके। तऽ हमरा सबके तऽ सेहो नहि चुनि सकै छी, पहिल बात। दोसर बात कि मोदीजीसँ हमरा सब काफी आशान्वित छी, बीजेपी पार्टीसँ आशान्वित छी, कियाकि तऽ हमर संस्कारके रक्षा कऽ रहल अइ, हमर संस्कृतिके रक्षा कऽ रहल अइ, हमर धर्मके रक्षा कऽ रहल अइ, हमर देशके रक्षा कऽ रहल यऽ। हमरा 5 किलो राशन लए खुश नहि छी मोदीजीसँ। 5 किलो राशन अगर फ्रीमे दै छथि मोदीजी सर, ताहि लए नहि खुश छी। खुश छी एहि लऽ कऽ कि हमर संस्कृति पर, हमर देशके परम्परा पर जे विलुप्त कऽ देने छल कांग्रेस सरकार, ओहि चीजके पुनर्जागरणके समय छै, भारतके उत्थानके समय छै। आइ अहाँ पूरा वर्ल्ड लेवल वर्ल्ड वाइजमे देख लेबै अगर, तऽ अमेरिका एक समयमे दादागिरी, मतलब बुझियौ जे तानाशाही करै छलै पूरा वर्ल्ड पर, वर्ल्ड ऑर्डरके पलटि कऽ राखि देलथि मोदीजी। आब की चाही अहाँके? भारतमे रहि कऽ अहाँ शान रुआबसँ आँखि मिला कऽ अमेरिकासँ बात करै छियै कि मेरे शर्त पे करना पड़ेगा ट्रेड, तो ये क्या आप कम समझते हैं? अहाँ अपन राय रखलियै। और किछु ग्रामीण छथि, हुनको, कुछ युवा सब छथि, हुनको सबसँ विशेष बातचीत करै छी। की नाम भऽ गेल भाई अपन परिचय? नाम आदित्य कुमार सिंह भेल। जी, एतै चचराही ग्रामीण छी। अभी जे अहाँके वर्तमानमे विधायक छथि, हुनका सब द्वारा चचा बतेलक जे कोनो तरहके विकास नहि कयल गेलै, एहि पर अहाँ की कहऽ चाहबै? ई विधायक जी के द्वारा ई रोड के हमरा आरके सबसँ बड़का भी समस्या अछि। ई प्रधान स्कूल छै जग बगलमे, बच्चा आरके अबैमे, टीचर आरके अबैमे सबसँ बेसी दिक्कत भऽ रहल छै। आओर एहिमे बहुत तरहक एहन बीमारीके प्रकोप छै जे बहुत के जी, जल जमाव के वजह से सरकार एक तऽ डेंगू मलेरिया के भगाबऽ के लेल प्रयास करै छथिन, मगर एतऽ उत्पन्न होइ छै ओ। जी, बहुत एहि पर कोनो तरहके ध्यान नहि, एहि पर कोनो तरहक ध्यान नहि जाइ छै। बाद की बाकी एक एक महीना 2-2 महीना एतऽ पानि जमा रहै छै, कतेके पैर हाथ कटि जाइ छै, कतेके बाइक खराब भऽ जाइ छै। अगर अभी कोनो जे वर्तमान में अहाँ सबके विधायक छथि, तऽ की चाहै छी, आगामी चुनाव में बदलाव देखऽ चाहै छी या फिर हुनके अहाँ सब वोट नहि देब? नहि, हमसब बदलाव देखऽ चाहै छियनि, हुनका वोट हमसब नहि करऽ जा रहल छियनि एहिबेर। जी, अब बिहार में बहुत तरह के पार्टी एक तरह से सामने आयल छलै, एहि बेर नया पार्टी उभरि के एलै जनस्वराज, ओहिके लऽ कऽ की विचार? हमसब फुली हमरा आरके समर्थन जनस्वराज के रहतै, हमसब एहिबेर हिनका वोट नहि देबनि। अच्छा, जनस्वराज के फुली समर्थन जी, देबनि। बिल्कुल। जनस्वराज के समर्थन देबऽ के एकोटा कोनो रीजन या कारण? रीजन कारण नहि छै, नया प्रत्याशी छै, कुछ ने नया कुछ एलखिन जरूर तऽ मौका देबऽ चाहै छी। बिहार में जरूर कुछ ने कुछ काज हेतनि हुनका द्वारा, ई हेतै हमरा आरके पूर्ण विश्वास अछि जे जरूर ने कुछ ने कुछ काज हेतै हुनका द्वारा। आओर कुछ ग्रामीण छथि, सब अपन अपन विचार राखै छथि जे वर्तमान में विधायक छथिन कर लऽ कऽ। की नाम भऽ गेल अपन परिचय दऽ देबै? सुधीर सिंह। सुधीर, एतै ग्रामीण छी अहाँ चचराहीके? अभी जे वर्तमान में विधायक छथि, सब बताबै छथि जे समस्या, तऽ विधायक जी द्वारा की सब विकास कयल गेलै? महिला के लऽ कऽ नीतीश कुमार बहुत कुछ केलखिन हेँ, बिहार में बड़का बड़का ऐलानो केलखिन हेँ, इहो बीचमे हाल फिलहाल में 10,000 रुपया वाला सेहो मुद्दा रखलखिन हेँ, तऽ ओहिके लऽ कऽ अहाँ सब महिला के लऽ कऽ की कहऽ चाहबै अपन क्षेत्रमे? अभी कथी कहबै, जे कहलक से सहिए कहलक, कोनो नाजायज तऽ नहि कहलक। कोनो तरहके विकास नहि भेलै अहाँके विधायक जी द्वारा? ना, चचराहामे तऽ नहि भेलैए। अहाँके पूरा गाँवमे कोनो तरहके विकास नहि भेलै? नाला के काम तऽ सरकारी योजना अहाँके अभी तक कोनो मिलल है सर? सेलीवेली पंचायतमे नहि भेलैए। पूरा सेलीवेली पंचायतमे? अभी जे सरकार द्वारा जतेक योजना निकालल जाइ छै, की सब योजनाके लाभ मिलल है? कोनो लाभ हमरा तऽ बुझाइते नहि है। मतलब कोनो लाभ नहि मिलल है? कोनो लाभ हमरा नहि बुझा रहल। एहि बेर की चाहै छी अहाँ सब, बदलाव चाहै छी या फेर हिनके विधायक? अपने आप बदलाव भऽ जेतै, एहि दुआरे जे पब्लिक जागरूक भऽ गेलै। जी, जी। अभीके जे समय है, बच्चा बच्चा तेज भऽ गेलै, सब अपन अपन जे है ने सोचि लेतै। अभी अब चुनाव नजदीक आबि गेल छै, सब पार्टी आबै छथिन, तैयारी जोर शोरसँ करै छथिन, तऽ कोन पार्टी अभी नया पार्टी एलै जनस्वराज? अभी अभी एहि सबके बारेमे कुछ कहबे नहि करब हम। हम एतबे कहब जे पब्लिक सब जागरूक भऽ गेलै, सब पढ़ल लिखल है, कुछ ने कुछ विकल्प निकालि लेत। अभी अहाँ सबके चचराहा गाँवके जे ई जे पूरा पंचायत सिलीबिली कहलियै, तऽ की मुख्य समस्या की छै? शिक्षा? समस्या तऽ देखते छियै जे मुँह पर पानि लागल रहै है, बहिन गू मूत वाला पानि मे हेल कऽ जा रहल छै। अहाँके गाँवमे प्रवेश करऽसँ पहिले सब केओ अगर प्रवेश करथिन तऽ पूरा पानिके समस्या देखऽके मिलत? हँ, ओ धन्यवाद दै छियै सी ओ मैडमके जे कमसँ कम एते आश्वासन बेचारी देलक जी जी जे अहाँके हम बना दै छी नाला। मुख्य समस्या जेना शिक्षा भऽ गेल, स्वास्थ्य भऽ गेल, रोजगार? अहाँके विधायकके गलती नहि दियौ, अहाँके पंचायतके जे मुखिया है सेहो एक नम्बर रहै छै अथी। एहि पर की कहऽ चाहबै चाचा, जे ई कहै छथिन विधायक जी, सी ओ मैडम? अहाँके हम एकटा जवाब देबऽ चाहब। अहाँके प्रश्न विधायक जीके केंद्रित छलियै, ताहि लऽ कऽ हम विधायक जीके नाम कहली, लेकिन हमसब स्थानीय जनता और स्थानीय नेताके इहो दायित्व होइ छै, जेना ग्रामके मालिक, बुझियौ जे मालिक नहि कहबै, सेवक कहबै कि प्रधान सेवक। गाँव घरके प्रधान सेवक होइ छै मुखिया, और एहिठामके मुखिया लगातार कई बेर एहन एहन चुना जाइ छै हमरा सबके। एहिसँ पूर्व छलथि हँ हमर सबके बैजनाथ सिंह, किछु काज हुनका द्वारा कयल गेलै, लेकिन तकर बाद के मुखिया भेला नाम सुनलियै, हुनकर दर्शन नहि पबै छियै। आइ अहाँ सब अबैवला छलियै पत्रकार बन्धु, एहि जल जमावके समस्याके लऽ कऽ हम विशेष आग्रहो केने छलियै, हमर ग्रामीण सब आग्रह केने छलथि हँ, हम हुनका आग्रह सेहो केलियनि जे मीडिया बन्धु आबि रहल छथि, एहि बीचमे राखि कऽ अहाँ अपन बात रखियौ, की समस्या आबि रहल अइ जे ई समस्याके अहाँ समाधान नहि कऽ रहल छी, अहाँ अपनो प्रॉब्लम बतबियौ। लेकिन एहि तरहक कए बेर कार्यक्रम केलियै, ओहिमे ओ आबि नहि रहल छथि। तऽ मतलब पूर्ण रूपसँ बुझियौ जे ओसभ वोटके दुरुपयोग कऽ कऽ जीत जाइ छथि आ तकर बाद तानाशाही 5 साल अपन बुझै छथिन जे आब तऽ 5 साल हमरा कोइ हटायत नहि, तऽ 5 साल ओ अपन जे है से करै छथि। रहलै बात क्षेत्रीय चुनाव और क्षेत्रीय नेताके बारेमे, विधायक विधायकीके बारेमे, अहाँ सांसदके बारेमे पूछब तऽ ओहि ढङ्गके जवाब देब। विधायक जी एहिठामके जे छथि हम कहिए देलियै, और बीजेपी पार्टीसँ हम आह्वान करबनि कि कैंडिडेट पर ध्यान दियौ, कैंडिडेट विशेषके खूबी खामी सेहो तलाशू। सीधे आब एकटा जीतैया, अहाँ जितबै तऽ ओकरे दैत जाइ छै टिकट, ओहि आदमीके फीडबैक लिअ, जनता की सोचैया ओहि आदमीके बारेमे। तऽ पार्टियोके ई सब चीज सोचना चाही। बिल्कुल नकारा कैंडिडेट है बीजेपी के, सबसँ थर्ड क्लास कैंडिडेट है अपना क्षेत्रके, ई हमरा सबके क्षेत्रके। देखलियै सब आदमी अपन अपन राय विचार दै छथि जे चुनाव जीतला बाद जतेक जे विधानसभा जाय विधायक होबै या क्षेत्रीय नेता ग्रामीण नेता होबै, चुनाव जीतला बाद एहि तरहसँ लापता भऽ जाइ छथिन जे आइ तक कहियो क्षेत्रमे ई सब नहि देखै छथिन आ कोनो तरहके कार्यक्रम करै छथिन तऽ हुनको सबके अगर बजायल जाइ छै तऽ ओहिमे नहि आबै छथिन। आओर कुछ ग्रामीण आओर छथि, हुनको सबसँ जानै छी। की नाम भऽ गेल, की अपन परिचय भऽ गेलै? सत्येंद्र कुमार सिंह। एतेके ग्रामीण छी? हाँ जी बिल्कुल। अभी जे कहलखिन हेँ जे विधायक जी सब और या मुखिया जी कोनो तरहके नेता चुनाव जीतला बाद नहि आबै छै, कए बेर एलथि अहाँके क्षेत्रमे, कतेक दिन देखलियनि हेँ? हम तऽ चिन्हबो नहि करै छियनि किनको। चिन्हबो नहि करै छियै? जी नहि। आइ तक अहाँ क्षेत्रमे केओ नहि एलथि हेँ? जी नहि, हमरा नजरमे नहि एलथि हेँ। अहाँ मतलब 5 साल चुनावके मुद्दा भऽ गेलै। हम सीधा सपाटा आदमी छी, हम सीधा सपाटा बात करब। जी जी। सबसँ नीचा स्तरीय जे कथी कहै छै प्रतिनिधि होइ छै गामके, जी जी, वार्ड। चाहे वार्ड सदस्य या जे होइ, जी जी। किनको कोनो प्रकारके काजसँ कोनो माने मतलब नहि छै। जी। आब एग्जाम्पलमे हम छोटा सा दऽ रहल छी, जी जी। छोटा सा कोनो प्रकारके बात भेल हमरा अपना फैमिलीमे, सरपञ्चके एप्लीकेशन देलियै, एक तऽ कते 100 बेर फोन केने हेबै, फोन नहि कोइ उठबै छथि। जी जी। हुनकासँ जेना तेना जाकऽ हम अपन दस्तखत करेलहुँ एप्लीकेशन पर। जी जी। एकर बाद ओ कहलक सचिव छै विजय राम उछालके, ओ 8 बजे 9 बजे रातिमे जा जाकऽ जे रसीद काटि देत हमर, ताकि हम अपन पंचायतीके जोगाड़ करब, हुनके सबके काम छै कहाँ पंचायतीके नहि, लेकिन ओ रसीद नहि काटि रहल छै, दौड़बैत दौड़बैत तबाह कऽ देलथि। थाना पर एप्लीकेशन देलियै, कोनो सुनवाइ नहि। हाथ जोड़ि कऽ थाना पर कहलियै सर हम पहिला दिन थाना एलहुँ हेँ, हम ई सब नहि आबऽ चाहै छी, हम एहि सबमे नहि पड़ऽ चाहै छी, जे आग्रह है जे हमर गलती है तऽ हमरे जुतियाउ अहाँ, हमर सीधी सी बात है, अगर हम गलतमे छी तऽ हमरा जूता मारू 10 आदमीके बीचमे। मतलब एते कहि रहल छी जे प्रशासनिको व्यवस्था नहि, कोनो नहि, मतलब ना मतलब के यार, दरमाहा पबै छी, खाइ छी, बात खतम। अभी जे कोनो माने नहि। अभी जे चुनाव आबऽ वाला छै तऽ की चाहै छी अहाँ सब, बदलाव चाहै छी या फेर? चुनावके तऽ हमर तऽ हुए डॉक्टर साहब हमर कहबे केलथि हेँ जी जी। जे चुनावके तऽ लीला बुझि रहल छी सबके अपन अपन अधिकार छनि, अहाँ अपना हम वएह चुनावके मामलामे हम डॉक्टर साहब ई सब जे कहलथि हेँ हुनका से हम सहमत छी। अच्छा, सहमत छी। चुनावके मामलामे सहमत तऽ की चाहै छी एहि बेर, बदलाव चाहै छी या फेर हुनके विधायक रूपमे देखऽ चाहै छी? हुनका तऽ नहि देखऽ चाहबै बदलावमे, मतलब ई चाहै छी जे बदलाव होइ, जी जी जी। लेकिन जे प्रतिनिधि काम करथिन ओ चाही। जी। विकास की सब कयल गेल अहाँके किछु क्षेत्रमे? नहि, किछु नथिंग। हमर बगल नरार छै, नरारमे जाइ छी, हरेक पॉल एकटा छोड़ि कऽ दोसर पॉल पर लाइट लगलै। स्ट्रीट लाइट। हाँ, हरेक एकटा छोड़ि कऽ चकमक चकमक दिवाली जकाँ करैत रहै। आबि कऽ देख लियौ सेलिब्रिटी। मुखियो के काम छै, मुखियो नहि ध्यान दै छथिन। तऽ हम की कहलहुँ, नीचासँ ऊपर तक कहानी खतम छै, पूरा भ्रष्ट छथिन पूरा एकदम, चाहे ओ बीजेपी सरकार हो कोनो सरकार हो। एहि बेर जनस्वराज नया पार्टी लऽ कऽ एलखिन, ओहिके लऽ कऽ ओहिके ओहिके हम बारेमे नहि किछु बाजब। एहि दुआरे नहि बाजब जे ई एतागिरी नेतागिरी से हमरा बहस नहि अइ। हमरा बहस एतबे अइ जे ई नाली जे बनि, मतलब ई गंगा नदी जे बनि जाइ छै 0 माइल पर, हल्को बरसात में अरे बेंग मुतै छै तऽ बाढ़ि अबै छै। हम विशेष की कहू, ओ अहाँके पुरसौलियाके ओहि साइडके गली फली छै कुछो, कचौड़ी गली नाम छै, जे एक रत्ती बारिश भेल अपन पानि खोलि देलक। एतऽके जते मतलब ई रोड साइडके, चाहे सूरी भाइ रहू या तेली भाइ रहू, दुइएटा तऽ जाइते छै, तेसर तऽ छैहे नहि। हँ, सब हदके पानि मोटर लगा लगा कऽ उछलि दै छै, पूरा सड़क जाम भऽ हाँ हाँ एकदम भेड़ भरि ठौना गाड़ीके पानि के आदमीके गाड़ी सीज भऽ गेलै पानिमे। मतलब बन्द भऽ देखल गेलै। जाय तऽ एक तरहसँ सड़क मेन समस्या छै अहाँ सबके। की नहि छै समस्या बौआ हौ, की बाजू हम छोड़ल बचबै ने समस्या जे छै उएह ने, अहाँ व्यक्ति के रूपमे अपन पर्सनल व्यक्तिगत रखबै। हम गोर लगै छी, जीवनमे हम पहिला बेर एहि पर बजै छी। जी जी। हँ, हमरा जे भेल से हम कहलियै। हम विशेष एतबे कहबह जे नीचासँ ऊपर तक भ्रष्ट। अगर विधायक जी ई वीडियो देखै छथि तऽ हुनका की संदेश देबऽ चाहबनि? हम एकेटा या एतबे कहबनि जे मतलब जे अहाँ दायित्व लै छियै, अहाँके सहोदर भाय किया नहि रहै, गलत छै तऽ ओ गलत छै, बिल्कुल बिल्कुल, लेकिन ओतऽ ई बात नहि, सहोदर कथी। अभी चुनाव छै और चुनाव में देखबै हर पार्टी के नेता, स्थानीय नेता, ग्रामीण नेता अपन क्षेत्र में जेथिन, भ्रमण करथिन और बड़का बड़का वादा करथिन, आश्वासन देथिन, मगर ओ वादा कतेक पूरा होइ छै 5 साल में से सब आदमी बतेलक, जानलत। देखलिए ग्रामीण सबसे बात केलहुँ, ग्रामीण में नाराजगी आ आक्रोश जे स्थानीय नेता छथिन, जे प्रतिनिधि छथिन हुनका सबके प्रति, और एकेटा चाहै छथिन जे ई सब बदलाव चाहै छथिन जे पूरा विधानसभा क्षेत्र में एको तरह के विकास नहि कयल गेलै, नहि हिनकर पंचायत में कोनो तरह के विकास कयल गेलै, शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार सबटा के गिनबेलत है जो कोनो तरह के विकास नहि कयल गेलै, हर क्षेत्र में भ्रष्टाचार लिप्त छै, जे सड़क के लऽ लिअ, नाला के लऽ लिअ, नल जल। और विशेष बातचीत करब जे विधायक जी के ई सब आइ तक कहै छथिन जे देखलियनि कि नहि देखलियनि, अपना क्षेत्र में कहियो एबो नहि केलखिन हेँ ओहि सब मुद्दा पर। अभी जे वर्तमान विधायक छथि अहाँ सबके क्षेत्र में कतेक दिन एलथि हेँ, अहाँ देखलियनि हेँ कहियो? सबसे पहले बात कि ओ तऽ कहबे के लिए पहले कि मोगिया टाइप के आदमी छथि, अबै छथि 2 आदमी 4 आदमी के बीच में कतौ कात करोट में जाके हुनका से कनफुसकी कऽ के चलि जाइ छथि। सार्वजनिक रूप से कोनो जनता के मोटिवेट करऽ नहि अबै छथिन, हुनका एड्रेस करऽ नहि अबै छथिन, पहिल बात। दोसर बात, एहि गाँवमे यदि अहाँ समस्या गिनऽ चाहै छी तऽ समस्या तऽ अनेक, लेकिन मुख्य समस्या अहाँके कहै छी जे एहि गाँवमे सबसँ ज्यादा नालाके समस्या छै, जल बहावके जे समस्या छै से घर पीछू हर आदमीके ई समस्या छै। कोइ छोट मोट टंकी बनाकऽ, कोइ हौद बनाकऽ जेना तेना काज कऽ रहल छै, लेकिन सार्वजनिक रूपसँ नालाके जे व्यवस्था एकटा रहक चाही, एकटा कुशल समाजमे, एकटा स्वच्छ समाजमे नाला बहावके एकटा मुख्य स्थान होइ छै, जाहिसँ स्वच्छताके संचारित होइ छै। आ यदि कतहु अहीँ कहू जे कतहु पानि जमा हेतै, कचरा जमा हेतै, तऽ फेर ओहि जगह पर तऽ स्वास्थ्य आओर शिक्षाके बाते नहि कयल जा सकै है। दोसर बात कि किछु योजना सब चालू भेलै जे कचरा उठाववला, 4 दिन भेलै तकर बाद ओहो ठप भऽ गेलै। मतलब सरकारी योजना कोनो अबै है ओकर परमानेंट ओकर रिसोर्स रहक चाही, से नहि होइ छै। देखल जाय तऽ पेपरे पर सीमित रहि जाइ छै। हँ, पेपरे पर सब किछु भेलै, ऊपरेसँ ऊपरे चलि गेलै। ताहि लऽ कऽ मुख्य अभी जे नल जल योजना बिहार सरकार के जे एकटा स्कीम आयल छलै, नल जल, हर घर नल। अखन हम एहि जल जमाव के जे समस्या कहलियै, ओहि जल जमाव के समस्या से सबसे ज्यादा पीड़ित इएह चाचा जी छथि, हिनकर दोकान छनि ओहिठाम, और भी बहुत गोटे छथि जे दोकान लगेने छथि, हुनका सबके की समस्या होइ छै विशेष रूपसँ ओहो कहि देता। देखियौ मैन जे अभी चुनावी माहौल छै तऽ चुनावी माहौल में जे बुजुर्ग आदमी सब छथिन वएह विशेष अपन अनुभव बतेता जे पिछला अपन जे समय में देखने थिन सरकार, अभी जे सरकार देखै छथिन तऽ की चेंजिंग एलै, एहि सब मुद्दा पर बातचीत करब। अपन परिचय दऽ देबै चाचा। हमर नाम रामाधार सिंह भेल। एतै चचराही के ग्रामीण। जी जी। अभी जे वर्तमान में विधायक छथि हुनका सब के द्वारा की सब विकास कयल? कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, किछो नहीं विकास, किछु नहीं। मुख्य समस्या अहाँ सबके छियै, घर दुआर सब गिरैया, हम भूमिहीन लोक छियै, सबटा घर दुआर वएह गिरैया। की समस्या छै ओतऽ, की भऽ पानी, पानी जमा भऽ जाइ, जल जमा पूरा सड़क पर भऽ जाइ, एकदम भऽ जाइ छै। हमरा अंगना में पानी रहैया, सड़क वाला पानी पूरा अंगना में घुसि जाइया। अभी जे अहाँ तऽ ओहो समय में सरकार देखने हेबै, अब लगातार देखै छै। नीक वएह सरकार, कांग्रेसे सरकार छलै, ई सरकार एकदम बेकार नकमा सरकार। अभी जे वर्तमान में विधायक छै तऽ मुख्य समस्या मारू विधायक के गोली मारू, ओकरा नाम नहि लिअ, अरुण शंकर के नाम नहि लिअ। एहि गाँव के ओ चट्टा बट्टा जनमल है, ओ बुझलियै, एहि गाँव के ओ जनमल है, हमरा सामने में ओ जनमल है, आ अखनी बड़का नेता भऽ गेल, बोलेरो से जाइया, कुशलो नहि पूछैया, देखबो नहि, देखो ले नहि, ई कुशल नहि पूछै, रोड पर रहैया तऽ एकटा नंदलाल सब बात कऽ लैया आ चलि जाइया राधाकांत से ली दुल्ली पर। अभी जे मुख्य समस्या अहाँ सबके क्षेत्र के की छै, जेना जल जमाव कहली तऽ और सब समस्या? आरो बहुते समस्या है, कते कहू, नल जल ओहने, उ ओहने, अंकी टंकी सब ओहने। नल जल के लेल मुख्यमंत्री कहलखिन जे हर घर में नल जल देलियै, हर घर में जल पहुँचेलियै, पानिये नहीं, पानियो के समस्या है। हाँ नहीं जी नहीं, कुछो नहीं। मतलब देखल जाए तो कोनो तरह के विकास नहीं भेलै, कुछो नहीं, कुछो नहीं। की चाहै छी अहाँ सब, बदलाव चाहै छी कि हिनके देखऽ चाहै? एकदम बदलाव, हम सब एकदम, हम सब तऽ कांग्रेसे सरकार आबू ले आबो। अभी जे नया पार्टी अहाँ सबके बिहार में बनि के एलियै जनस्वराज, ओहि के लऽ के वएह आबो। हाँ वएह आबो। अच्छा, जनस्वराज आबो। हाँ, पर वएह आबो, नहीं तऽ कांग्रेसे आबो। देख सकै छी जे जनता में आक्रोश जे विधायक के प्रति कोनो तरह के कार्य नहि कयल गेलै, और क्षेत्र में आबै छथिन तऽ गिनल चुनल हुनकर जे आदमी रहै छै हुनका से भेंट मुलाकात कऽ कऽ अपन रास्ता से निकलि जाइ छथिन। एहि वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब ताकि ओ विधायको जी के कान तक जाए और विधायक जी के ऊपर जे टिकट देबऽ वाला छथिन हुनको तक ई वीडियो जाए, और जे क्षेत्रीय नेता छै हुनकर जे काम छै, जे जरूरत के काम छै और जे विकास के काम छै ओहि पर विशेष ध्यान दे। जनता जे चीज के लेल वोट चुनि कऽ हुनका गद्दी पर बैसाबै छै ओहि लेल ओ कोनो विधायक हुए या मुखिया हुए कोनो तरह के काम नहि करै छथिन। आखिरी जाइत जाइत हम एकटा सवाल करऽ चाहबनि, की कहऽ चाहै छी? अब हम कहब जे अपने सब आयल छी तऽ जे समस्या एहि विवादके जन्म देने छै पहिले मुख्य रूपसँ हम कहब जे ओहि स्थलपर सेहो जाकऽ अपने सब निरीक्षण कयल करू। आओर कुल मिलाकऽ इएह बात अइ कि बीजेपीके सबसँ नकारा कैंडिडेट छथि। पार्टीके हमसब कट्टर सपोर्टर छी, बीजेपीके कट्टर सपोर्टर छी, लेकिन एहि आदमीके, एहि विधायकके हमसब विरोधी छी। बीजेपी पार्टीसँ हम पहिलहो आह्वान के लिए आबो करै छी जे नीक कैंडिडेट चुनि कऽ दिअ हमरा सबके, नहि तऽ हमरा सबके पास कोइ विकल्प नहि। चाहे जन सुराजमे जेता, किछु आदमी कहबे केला, सबके अपन अपन विचार होइ छै, चाहे आरजेडी के चुनता, चाहे महागठबंधन के चुनता, किनको ने किनको तऽ कोनो ने कोनो विकल्प तऽ अपनाबऽ पड़तै। की कहै छलियै? अपन जे 0 माइल चौक अइ, एहि 0 माइल चौक पर जमीन के जे अथी करै छै, हड़पै छै सरकारी जमीन, कथी कहै छै ओकरा? अतिक्रमण। ओ चरम सीमा पर छै। अतिक्रमणो अहाँके क्षेत्रमे चरम सीमा? चरम सीमा कहलहुँ तऽ जे सरकारी जमीन पर दोकान बना कऽ भाड़ा लोक लै छै। कहै लए जे पानि बंद करबै लए हमसब जाइ छियै तऽ ओतुका सूरी भाई आ तेली भाई सब लाठी लऽ कऽ गरिएबो करै छै, गरिएबो के सब अतिक्रमण के विरोध करै छियै तऽ अहाँ सब पर हमला कयल जाइ छै। की की नहि हमसब केलियै, मतलब हमरा सबसँ जे जुड़ल छै ओ कहाँ कहाँ ने एप्लीकेशन देलकै कि कोनो सुनवाई नहि आयल, देखलक सुनलक चलि गेल। बस कोनो मान मतलब बुझियौ ने, हम की कहलहुँ, नीचासँ ऊपर तक भ्रष्ट, सीधी सी बात, मोट जे गप कहि देलहुँ बुझे वाला लोग बुझि जेतै। देख सकै छियै जे अतिक्रमणों के मामला सामने आयल है, जे सरकारी जमीन में घर बना कऽ, दुकान बना कऽ रेंट पर लगायल जाइ छै। ग्रामीण अगर विरोध करै छथिन तऽ हुनका सबके साथ गाली गलौज और मारिपीट के सामना देखऽ पड़ै छै, सामना करऽ पड़ै छै। वीडियो के अहाँ सब ज़्यादा से ज़्यादा शेयर करब ताकि ओ विधायक जे चुनाव के समय में अभी चुनावी माहौल छै, एथिन पैर हाथ पकड़ि के वोट लऽ कऽ चलि तऽ जाइ छथिन, जीत जाइ छथिन, गद्दी पर हिनका जनता बैसा दै छै, मगर विकास के नाम पर जे पूरा जीरो देखल जाइ छै तऽ हुनका इएह जनता छै जे ओ कुर्सी पर उतारऽ के सेहो क्षमता राखै छथिन। तऽ वीडियो के अहाँ सब ज़्यादा से ज़्यादा शेयर करब ताकि हर जनता के प्रति बीच जनता के बीच वीडियो जाए और जनता समझथिन जे किनका हम चुनाव करी, किनका वोट करी, जे अपन अधिकार छै ओकर सदुपयोग करी या दुरुपयोग करी, या फिर विकास के नाम पर वोट दिए या फिर जाति विशेष पर वोट दिए। एहि सब मुद्दा पर जनतो के कनि समझनाइ बहुत जरूरी छै। तब तक के लेल अहाँ सब देखैत रहू एटीएम न्यूज़। हम ऋतिक झा, धन्यवाद।